टीडब्ल्यूआर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर अभिनंदन कऽ रहल छी। तहन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में हमर प्रेम के स्वीकार करू। हमरा लोकनि अखन व्यवस्था विवरणक पोथी के अध्ययन कऽ रहल छी। तहन आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 8 आ 9 अध्याय के अध्ययन करब। मुदा एहि दुनू अध्याय में जे जे मुख्य कथा थिक तकरा ऊपर विशेष रूप में चर्चा करब। व्यवस्था विवरणक पोथी के अध्याय में धार्मिक अनुभवक ऊपर बतायल गेल छैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ धार्मिक भावना की थिक तकरा ऊपर एहि दुनू अध्याय में विशेष रूप में चर्चा कयल गेल छैक। तहन विषय वस्तुक ऊपर जँ अहाँ ध्यान देब तऽ अहाँ पायब जे एहि अध्याय में प्रभुक स्मरण राखैके आज्ञा देवल गेल छनि कि अहाँ प्रभुक स्मरण राखि रहल छी कि नहि। तहन हमरा संगे अहूँ लग जँ पवित्र पोथी अछि तऽ खोलि कऽ राखू आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। जे जे आज्ञा हम आजुक दिन अहाँके सुना रहल छी ओहि सभक ऊपर सावधानी पूर्वक रहब आ बढ़ैत जायब। ई बात मूसा इसराइली लोकके कहलनि। आ जाहि देशक देबाक आज्ञा प्रभु अहाँके देने छथि ओहिमे जायसँ पहिने, ओकर अधिकारी बनैसँ पहिने अहाँ एहि सबटा बातक दिस ध्यान देब जे प्रभु अहाँसँ की कहैत छथि। तहन 8 अध्याय के 1 पदक आखिरी हिस्सा के देखियौ, ओतऽ लिखल गेल छैक, आ जाय जाय देशक देबाक आज्ञा प्रभु अहाँक देने छथि ओहिमे जायसँ पहिने, अधिकारी बनैसँ पहिने जा कऽ अहाँ देखब कि ओ केहन अछि। अर्थात एहि बातक तऽ हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ, मुदा आखिरी पदमे एना लिखल गेल छैक कि ओकर अधिकारी अहाँ जा कऽ बनि जाउ। अब प्रभु परमेश्वर अपन लोकक बता रहल छथि कि जे अहाँ अब अधिकारी बनबाक लेल ठाढ़ भऽ जाउ, किएक तऽ हमरा संगे छलहुँ हेँ। एहिठाम इसराइलीक नव पीढ़ी यरदन नदीक कछार पर ठाढ़ छथि। हुनका सभक ओहिठाम जा कऽ अपन लोकक लेल बहुत किछु करबाक छनि, किएक तऽ मूसा हुनका सभक ओहि प्रतिज्ञाक देशमे पठाबैके तैयारी कऽ रहल छथिन। पद 2 के जँ देखबै तऽ ओ बात आर बेसी स्पष्ट हो जाइत अछि। एहि बातक स्मरण राखब जे अहाँक प्रभु परमेश्वर अहाँक ओहि 40 बरखक निर्जन प्रदेशक यात्रामे एहि द्वारे लऽ कऽ अयलाह जाहिसँ अहाँ नम्र भऽ कऽ हुनका संगे रही। अहाँक मोनमे ई सब अछि तकरा लेल ओ सेहो अहाँक परीक्षा कयलथि। हमर भाय बहिन, अहाँ बाजि सकलहुँ हँ कि ओहि 40 बरखक बाटमे जे ओ सब यात्रामे छलाह, प्रभु परमेश्वर हुनका सभक तरह तरहक तकलीफ सेहो देलखिन, जाहिसँ हुनका सभक नम्र बनैके मौका भेटनि। हमर भाय बहिन, बहुत बेर हमरा सभक जिंदगीमे तकलीफ आनि कऽ प्रभु हमरा सभक आर बेसी नम्र बनाबैके इच्छा राखैत छथि। प्रभु हुनका सभक पछिला दिनक स्मरण कराबैत छथिन आ बता रहल छथि कि देखियौ, जेना हम अहाँक पूर्वजक संगे बाचा बान्हने रहौं कि हम अहाँक वंशक संगे रहब, हम अहाँक संगे छलहुँ हेँ आ आजुओक दिन हम अहाँके बाजि रहल छी कि हम अहाँक संगे रहब, एहिमे संदेह नहि थिक। मुदा हमरा सब कहियो कहियो प्रभुक ऊपर संदेह व्यक्त करैत छी। कारण अछि कि हमरा सब परमेश्वरक ओहि प्यारके, जे प्यार जड़तम प्यार अछि, तकरा हमरा लोकनि बिसरा दैत छी। ओ अहाँके नम्र बनौने छथि आर एहन कहियो कि ओ नम्र बना कऽ अहाँके राखैके इच्छा राखैत छथि। आ फेर ओ मन्ना जकरा तऽ हमरा लोकनि कहियो देखने नहि छलहुँ हँ, तकरा परमेश्वर हमरा सभक सन्मुखमे आनि कऽ हमरा सभक रक्षा रखवाली करलखिन आ हमरा सभक अन्नक बिनु मुआ नहि देलखिन। ई पूर्वतक संगे जे बाचा प्रभु बान्हने रहथि तकरा एहिठाम ओ खुलासा करैत कहैत छथि कि देखियौ हम अहाँक संगे छलहुँ कि नहि। एहि बातक अहाँ तेसर पदमे देख सकैत छी। ओ कहैत छथि कि अपन लोकक एहि बातक सिखाबियौक। प्रभु परमेश्वर कहैत छथि कि एहि बातक अहाँ अपन लोकक सिखाबियौक कि प्रभु परमेश्वर सब मनुख जातिके रोटी दिअवला छथि। जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ रोटीक चिन्ता नहि करू, प्रभु स्वयं रोटी दिअवला छैक। एना नहि बुझियौ कि अहाँ काज नहि करब अहाँके रोटी भेटत, से नहि। हम कहैत छी जहन प्रभु परमेश्वर अहाँके देही देने छथि, खूब नीक मोन देने छथि, ज्ञान देने छथि, तहन अहाँ की बुझैत छी कि जाहि रोटीके अहाँ कमा रहल छी कि अपन गुणसँ कमा रहल छी? कनि अहाँ स्वयं एहि बातक ऊपर विचार कऽ के देखियौ। ई बात हम अहीँके ऊपर छोड़ि रहल छी। एहि 40 बरखमे अहाँके वस्त्र पुरान नहि भेल आ नहि ओ अहाँके तनसँ खसल आ नहि अहाँके पाँव फूलल। प्रभु परमेश्वर बता रहल छथि चारिम पदमे कि देखियौ एहि 40 बरखके एतेक पैघ यात्रामे जे अहाँ सब छलहुँ हेँ, नहि तऽ अहाँके पाँव फूलल आ नहि अहाँके तनक वस्त्र पुरान भेल। एहिसँ बेसी आर की प्रभु परमेश्वर अहाँके मदद कऽ सकैत रहथि? हमर भाय बहिन, ई एहि द्वारा भेल कि अहाँके लेल एकटा गवाही ठहरे कि प्रभु अहाँके संगे छल। ई अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु हुनका सभक संगे नहि छलाह। पवित्र पोथी की महानतम वचन में सँ एक वचन थिक। एहि वचन में महान शिक्षा सेहो सुकायल अछि। बा एना अहाँ बता सकलहुँ हँ कि महान शिक्षा जे एहिमे लुकायल थिक तकरा आवश्यकता अनुसार हमरा लोकनि अपन अपन जिंदगी में लागू कऽ सकैत छी। ओ थिक स्वर्गीय बात, अर्थात परमेश्वरक बात। आ मन में ई फेर विचार करब जेना केओ अपन पुतोहके ताड़ना दैत अछि ओही तरह अहाँके प्रभु परमेश्वर अहाँके ताड़ना दैत छथि। एहिसँ अपन परमेश्वरक आज्ञा पालन करैक और बाट पर चलब आ हुनक भय मानैत रहब, किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर अहाँके एक उत्तम देश में लऽ जा रहल छथि, जे जलक जतऽ जलक नदी, तराई आ बहुत तरहक गहीर गहीर झरना बा एना कहियो ओतऽ के दृश्य बड नीक छैक, बड मनोरम छैक। आ फेर ओ गेहूं जे दाखलता में अंजीर आ अनारक देश छैक तकरो अहाँ ओहिठाम देखब, जे ओहिठाम जलपाई और मधुक देश सेहो ओ थिक। ओहि देश में अन्नक महगी नहि अछि आर नहि ओहि देश में कोनो तरहक घटी होइत। ओतऽक पाथर लोहाक थिक और ओतऽक पहाड़ अहींक लगमे अछि, अर्थात ओहिठामक जतेक वस्तु अछि ओहि सबटाक ऊपर अहाँके अधिकारी बना रहल छी। एहि बातक अहाँ 5 पद सँ लऽ कऽ 9 पद में देख सकैत छी। आजुक मसीहीक जिंदगी में एहि तरहक कमी हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ हुनका सभक ई बात मात्र पोथीक बात बनि कऽ रहि गेलनि हेँ, तेँ एहि तरहक बात हुनका सभक जिंदगी में आबैत छनि आ प्रभुक विश्वास में हुनका सभक कमी हमरा लोकनि देखैत छी। पुरना नियमक काल में एहि बातक अहाँ इसराइलीक मध्य में देख रहलहुँ हेँ, जे आजुओक संदर्भ में हमरा सभक जिंदगी में अछि। अर्थात कलीसिया के विश्वासीक जिंदगी में हमरा लोकनि एहि तरहक कमी देखैत छी। हमरा सब एक दोसर गोटे कमी खोजैत रहैत छी, मुदा स्वयं में की कमी अछि तकरा दिस हमरा लोकनि कहियो ध्यान नहि दैत छी। स्थिति जँ कमजोर अहाँक भऽ गेल अछि तऽ केओ अहाँक दिस नहि ताकत, आ जँ अहाँक स्थिति मजबूत भऽ गेल अछि तऽ अहाँक दिस सब केओ ताकत। एहि बातक हमरा लोकनि आजुक संगति में देखैत छी। हमर भाई बहिन, एहि तरहक घटना बा एहि तरहक बात किएक हमरा सभक मध्य में भऽ रहल अछि? कारणे हमरा सभक विश्वास कमजोर भऽ गेल अछि। ई बात सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, मुदा कलीसियाक काज थिक जे हमरा सब जे केओ कमजोर भऽ गेल छथि हुनका लेल प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरक सन्मुख में हुनका आर बेसी मजबूत बना दियैक। हमर भाई बहिन, ई काज करलासँ अहूँक मन, अहूँक हृदय गदगद भऽ जायत आ एतबे नहि परमेश्वरक आशीषक पात्र सेहो अहाँ बनि जायब। प्रभु अपन लोकक चेतावनी दऽ रहल छथि जे अपन लोकक समृद्ध भऽ सकैछ, अहाँ अपन लोकक समृद्ध बनाउ। हमर प्रभु चाहैत छथि कि जे केओ हुनका ऊपर विश्वास राखैत छथिन ओ सब केओ समृद्ध भऽ कऽ प्रभुके मानिक। हमरा निर्जन प्रदेश मे मन्ना खुऔलथि, जाहि विषय मे अहाँक पूर्वज जानतैयो नहि रहथि। एहिसँ अहाँक ओ नम्र बनौताह और अहाँक परीक्षा लऽ कऽ अहाँक खूब नीक कऽ देता। एहि बातक अहाँ 16 पद में देख सकैत छी कि पिता परमेश्वर हुनका एहि द्वारा मन्ना खुऔलनि जतऽ कोनो तरहक अन्न प्राप्ति के आशा इसराइली सभक जिंदगी में नहीं रहनि। हमर भाई बहिन, आजुओक दिन में कहियो कहियो एहन बात हमरा सभक जिंदगी में आबैत अछि जहन हमरा सभक लग कोनो तरहक आशा कोनो कांत सँ आबैत नहि देखैत छी। तहन हमरा सब एम्हर ओम्हर तकनाइ आरम्भ कऽ दैत छी आ प्रभुक दिस तकनाइ बिसरा दैत छी। मुदा एहि बातक अहाँ किएक बिसरा दैत छी कि प्रभु न्यायी छथि? प्रभु अहाँक संगे न्याय करताह। जँ अहाँ प्रभुक लेल काज कऽ रहल छी तऽ निश्चित रूपेण प्रभु अहाँके कहियो नहि बिसरौता। एहि बातक बात एहिठाम बतायल गेल छै वा एना कहियो कि प्रभु एहि बातक वाचा अहूँक संगमे बान्हि रहल छथि। जे जातिक प्रभु अहाँक सन्मुखमे नष्ट करऽवला छथि, हुनके तरह अहूँ अपन प्रभु परमेश्वरक वचन नहि मानब के कारणे नष्ट भऽ जायब। ई बात पढ़ि कऽ कहियो कहियो हमरो मोन बड भयभीत भऽ जाइत अछि, मुदा हम देखैत छी कि बात सत्यक थिक कि जँ हमरा लोकनि परमेश्वरक भयभक्तिमे नहि रहब, निश्चित रूपेण प्रभुक आगि हमरा सभक ऊपर बरकि सकैत अछि। 20 पदमे एहि तरह बतायल गेल छै जे जातिक प्रभु अहाँक सन्मुखमे नष्ट करऽवला छथि, हुनके तरह अहूँके अपन प्रभु परमेश्वरक वचन नहि मानबाक कारणे नष्ट कऽ सकैत छथि। ई वचन प्रभु परमेश्वरक दिससँ एकटा चेतावनीक वचन थिक। तकरा कारणे अहाँ अपन मनक तैयार राखू कि प्रभु परमेश्वर अहूँक दण्डक आज्ञा दऽ सकैत छथि। ई घमंड नहि राखब कि अहाँक ऊपर दण्डक आज्ञा आब नहि होइत, किएक तऽ पवित्र पोथी में लिखल गेल छै कि आब जे मसीह में छथि हुनका ऊपर दण्डक आज्ञा नहि छनि। हमर भाई बहिन, रोमी के पत्री में साधु पॉल एहि द्वारा एहि बातक लिखलनि कि जे केओ मसीह में छथि, कनिक ध्यान देबै कि जे केओ मसीह में छथि, जँ अहाँ मसीह में नहि रहब तऽ एहि तरहक दण्डक आज्ञा अहूँक ऊपर भऽ सकैछ। खाली नामसँ जँ अहाँ मसीह थी बा मसीह थिकहुँ हेँ तऽ एहि बातक अहाँ मानि कऽ चलू कि अहूँक ऊपर दण्डक आज्ञा होइत। खाली अनरे आराधनालय गेलासँ कोनो फायदा अहाँके नहि होइत। डॉक्टर मैगी एहि बातक बड स्पष्ट रूपेँ एहिठाम बताबैत छथि। ओ कहैत छथिन कि अहाँके अभिव्यक्ति भऽ सकैछ कि खूब मीठ होइत, मुदा जँ अहाँ हृदयसँ हुनका ग्रहण नहि कयलहुँ हेँ आ हुनक आज्ञा पालनमे कोताही कऽ रहलहुँ हेँ तऽ अहूँक ऊपर दण्डक आज्ञा होइत। एहिमे कोनो सन्देह नहि थिक। अहाँ घमण्ड नहि करू, अहाँ इतराउ नहि। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रूपेँ लिखल गेल छैक। पुरना जीवनक अहाँ जानैत छी कि अहाँक पुरना जीवन केहन तरहक छल, मुदा जहन अब अहाँ प्रभुमे छी तऽ ओहि पुरना जिंदगीके अहाँ बिसरा दियौक, किएक तऽ प्रभु अब अहाँक संगे छथि। अपन सबटा बाट हुनके संगमे खोलि कऽ राखि दियौक, जाहिसँ प्रभुक नाम आ हुनक कृपा आ हुनक महिमा अहाँक जिंदगीमे होइत रहैक। हुनक विशेष कृपा जँ अहाँ चाहैत छी तऽ ई सबटा बात जे व्यवस्थामे लिखल गेल छै तकरा अहाँके मानऽ पड़त। ई बात मूसा इसराइली सबके खूब खोलि कऽ बता देलखिन, किएक तऽ ओ सब अब यरदनक पार जायवला छथि, अर्थात ओहि बाचाक देशमे ओ जायवला छलाह। धार्मिकताक विषयमे सेहो प्रभु एहिठाम आज्ञा दैत छथि, हे इसराइल सुनू, अहाँ एहि दुआरे यरदन नदीक ओहि पार जा रहलहुँ हेँ जाहिसँ अहाँ ओहि पैघ जातिके अपन अधीनमे कऽ लेब, जतऽक शहरपनाह आ मोकाम सरंगसँ कथा करैत अछि तकरा अहाँ अपन अधिकारमे कऽ लेब। एहिठाम ओहि देशक विशालताक विषयमे, समृद्धिक विषयमे, सुन्दरताक विषयमे बखान कयल गेल छैक। ओ अपन लोकके बता रहल छथि कि हम ओहि देशमे अहाँके पठा रहल छी जतऽक मुकाम सब सरंगसँ कथा करैत अछि आ तकर अधिकारी बनबाक लेल हम अहाँके पठा रहल छी। ओहि देशक जतेक लोक सब छथि ओहि सबटाके हम अहाँके अधीनमे करऽवला छी। हमर भाई बहिन, एहि बातक अहाँ नवम अध्याय के 1 पदमे देखैत छी। अर्थात प्रभु परमेश्वर सुन्दर सँ सुन्दर नगर में अहाँके रखता, सुन्दर सँ सुन्दर देश में अहाँके बसा देथिन, जँ अहाँके विश्वास ओहि तरहक अछि। ओ सब अब प्रतिज्ञा के देश में प्रवेश करऽ पर छथि। मुदा प्रश्न उठि रहल अछि जे ओ सब कहिया प्रवेश करऽ वला छथि। ओहिमे पैघ पैघ और नमहर नमहर लोक अर्थात अनाक वंशी रहैत छथि, जिनक हाल अहाँ जानैत छी आ हुनका विषयमे अहाँ सब बहुत किछु सुनि चुकलहुँ हेँ। अनाक वंशीक सन्मुखमे के ठहर सकैत अछि? अर्थात एकटा एहन जाति ओहि देशमे छल जाहि जातिक केओ सामना नहि कऽ सकैत रहथि। मुदा प्रभु कहैत छथिन कि जँ अहाँ हमरा संगे छी तऽ ई कोनो बात नहि अछि जे अहाँ हुनक सन्मुखमे नहि जा सकलहुँ हँ वा हुनक सामना नहि कऽ सकलहुँ हँ। परमेश्वर एक रिपोर्ट एहिठाम दऽ रहल छथि जे ओहि भूमिके विषयमे जे बात बतावल गेल छै से कोन तरहक अछि। एहिठाम एहि विषयमे जहन मार्टिन लूथर बताबैत छथि कि ओहि देशक जे एहिठाम बखान पवित्र पोथीमे कयल गेल छैक, सत्य रूपेँ ओहि कालमे ओ देश एहि तरहक छलैक, किएक तऽ ओ सब बड्ड कठिन लोक छलाह आ हुनक समृद्धि सेहो बड्ड महान रहनि, तैँ हुनका सन्मुखमे आबयके केओ साहस नहि राखैत रहथि। आ एहि बातक घमंड सेहो हुनका सभक रहनि कि ओ देश ततेक समृद्ध अछि जे केओ एहि देशक ऊपर आक्रमण नहि कऽ सकैत छथि। अर्थात हुनका लग सब किछु बहुतायतमे रहनि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि हमरो सभक जिंदगीमे बहुत किछु बहुतायतसँ होइत, मुदा जँ प्रभु हमरा सभक लग नहि छथि तेकर अर्थ यैह भेल कि हमरा सभक लग किछु नहि अछि। अर्थात प्रभुक महिमा ओहि सबटा बातक स्पष्टीकरण एहिठाम करैत बता रहल अछि कि जँ अहाँक लग सब किछु अछि, एहिके बादो जँ प्रभु नहि अछि तऽ अहाँ किछु नहि थिकहुँ हेँ। पद 7 में हमरा सब इस्राएली लोकक के भूतकालक असफलताक बखान देखैत छी जे ओ सब ओहिठाम असफल भऽ गेल छलाह। कारण की रहनि कि ओ सब प्रभु में फेर एक बेर कमजोर भऽ कऽ मूसा के विरुद्ध में बजनाइ आरंभ कऽ देने रहथि। हमर भाय बहिन, एको छोट सँ छोट कमी अयलाक बाद हमरा सब प्रभु के विरोध में बजनाइ आरंभ कऽ दैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम डॉक्टर मैगी कहैत छथि कि जँ कोनो तरहक कमजोरी अहाँक जिंदगी में आबैत अछि तऽ तकरा लेल खूब निश्चिंत भऽ कऽ अपन मनके खूब स्पष्ट कऽ कऽ प्रभु यीशु मसीहक लग आबि कऽ प्रार्थना करू। अपन कोठलीके बंद कऽ दियौ कऽ प्रार्थना करू, हे प्रभु हमर मोन कठोर भऽ रहल अछि, हे प्रभु हमर विश्वास कमजोर भऽ रहल अछि, प्रभु हमरा जिंदगीमे शैतान काज करनाइ आरंभ कऽ देने अछि, प्रभु हमर जिंदगीके अहाँ मजबूत करू। यैह मसीहके महिमा अहाँके जिंदगीमे जहन प्रकट भऽ जायत तहन सबटा बात प्रेममे बदलि कऽ परमेश्वरक अधीनस्थतामे अहाँ चलि जायब। किएक तऽ आरम्भेसँ हम अहाँके बाजि रहल छी जे व्यवस्था विवरणक पोथी प्राय परमेश्वरक प्रेम और आज्ञा पालनक ऊपर आधारित अछि, जाहिसँ केओ इनकार नहि कऽ सकैत छथि। किएक तऽ कादेश वर्णामे ओ सब एहि द्वारा असफल भऽ गेल छलाह किएक तऽ हुनका सभक परमेश्वरक ऊपर संदेह भऽ गेल रहनि। हमर भाय बहिन, जँ अहूँके परमेश्वरक ऊपर संदेह रहैत अछि तऽ अहूँके जिंदगीमे कोनो नव काज वा नव अनुभूतिके अनुभव नहि होइत, किएक तऽ अहाँ परमेश्वरके संदेहक दृष्टिसँ देखैत छी। बहुत लोकके हम सुनलहुँ हेँ कहैत, ओ बजैत छथि कि जँ हमर अमुक काज भऽ जायत तहने हम बुझबै जे प्रभु छथि, आ जँ नहि हैत तऽ हम बुझबै जे प्रभु नहि छथि। हमर भाय बहिन, अतेक दिन धरि अहाँके जीवित छी, अतेक दिन धरि जे अहाँ जीवित छी कतऽसँ छी, कोना कऽ अहाँ जीवित छी, कि कहियो एहि बातक ऊपर अहाँ विचार करलहुँ? नित दिन जे अहाँके भोजन भेटैत अछि, अहाँ मोकाममे रहैत छी, कि एहि बातक ऊपर अहाँ कहियो विचार करलहुँ हेँ कि सबटा बात अहाँके के देने छथि? हमर भाय बहिन, हमरा सब परमेश्वरक ओहि प्यारके बिसरा दैत छी, मुदा आओर पैघ पैघ आशा राखि कऽ जहन ओ पूरा नहि होइत अछि तहन हमरा सब प्रभुके गलत सलत बजनाइ आरम्भ कऽ दैत छी। अर्थात एहिठाम डॉक्टर मैगी कहैत छथि कि एहि तरहक मनुख कहियो प्रभुक लोक नहि भऽ सकैत छथि। अर्थात जँ ओ प्रभुक लोक स्वयंके बाजैत छथि तकर अर्थ इएह भेल कि हुनका मनमे प्रभु नहि छनि, मुदा ऊपरी मनसँ ओ प्रभुक लोक छथि। हम प्रभुसँ ई प्रार्थना कयलहुँ हेँ, हे प्रभु परमेश्वर, अपन प्रजारूपी निज भाग जिनका सभक हम अहाँ अपन प्रतापक कारणे छोड़ा लेलहुँ हेँ आ जिनका सभक अहाँ अपन बलवंत हाथक कारणे निकालि कऽ लऽ अनलहुँ हेँ, तकरा नष्ट नहि करियौक। एहिठाम मूसा अपन लोकक लेल प्रार्थना करैत छथि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, जाय बलवंत हाथसँ अहाँ इसराइली सबके ओहिठामसँ अर्थात मिस्रसँ निकालि कऽ लऽ अनलहुँ हेँ आ एहिठाम यर्दनक कछार धरि लऽ कऽ चलि अयलहुँ हेँ, हे प्रभु, ओहि जातिके अहाँ नष्ट नहि करियौक, किएक तऽ प्रभु ओ अहाँके चुनल प्रजा छथि, ओ अहाँके चुनल लोक छथि। अब अहाँ कहबै कि यौ, जहन ओ सब परमेश्वरक चुनल लोक छलाह तऽ हुनका नष्ट होयबाक कथा कतऽसँ उठैत अछि? हमर भाय बहिन, हमरा लोकनि अखन सिखलहुँ हेँ जे वचन बताबैत अछि कि जँ अहूँ हमर वचनक पालन नहि करब तऽ जेना हम ओहि जातिक नष्ट कऽ देने छलहुँ हेँ, अहूँ सभक नष्ट कऽ देब। अर्थात परमेश्वरक न्याय सब जातिक लेल एक समान छै। तहन हमरा लोकनि बाजि सकैत छी कि परमेश्वर सबके समान दृष्टिसँ देखैत छथि। एहन केओ नहि छथि कि हुनका कोनो विशेष दृष्टिसँ ओ देखैत छथिन। हँ, जे केओ हुनकासँ प्रेम राखैत छथि आ हुनक व्यवस्था पर चलैत छथि, तहन व्यवस्थाक अनुसार प्रभु हुनका जिंदगीमे काज करैत छथिन। ई बातमे कनिको संदेह नहि थिक। अपन दास अब्राहम, इसहाक और याकूबक स्मरण करू और एहि लोकक कठोरताक, दुष्टताक और पापक ऊपर दृष्टि नहि करब। एहिठाम मूसा अपन लोकक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। कहै छथि कि हे प्रभु, जेना अहाँ अपन दास अब्राहमक संगे, इसहाकक संगे और याकूबक संगे कयने छलहुँ हँ, प्रभु ओहि प्रेमक अहाँ स्मरण करू आ एहि जातिक हृदय जखन कनेक कालक लेल कठोर भऽ गेल अछि तकरा अहाँ माफ कऽ दियौक। हुनक दुष्टताक दिस, हुनक पापक दिस प्रभु अहाँ ध्यान नहि दियौक, तकरा अहाँ माफ कऽ दियौक। जाहि कारणे ई नहि भऽ जाय जे जाहि देशमे अहाँ हमरा सभक लऽ कऽ जा रहल छी ओतऽ हमरा लोकनि नहि जा सकी। एहि तरहक बात प्रभु हुनकासँ कहैत छथिन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हँ, जेना अहाँ हमरा लग पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।